बहुत आशाके साथ, बहुत विश्वासके साथ आ बहुत नीक कथाके साथ हम अहाँके सन्मुखमे आजुक दिन उपस्थित छी। प्रभु यीशु मसीह कहलखिन, भेड़क द्वार हम छी। एहिठाम भेड़क द्वारक अर्थ की अछि? आ अहाँ कहबै कि यौ एहिसँ हमरा की फायदा अइ कि भेड़क द्वारक बुझैमे हम बुझी। दोसर गपमे अहाँ प्रश्न कऽ सकलहुँ हेँ कि भेड़क द्वारक अर्थ की होइत अछि आ ओहि बुझबासँ तकरा जानलासँ हमरा व्यक्तिगत जिनगीमे की फायदा हैत। बड नीक प्रश्न एक गोटे हमरासँ पूछने छलखिन। ओहि प्रश्नक जवाब हम अखन देब आ बड सरलतासँ देब, किएक तऽ प्रभु कहैत छथिन कि जाहि बातक अहाँ सरलतासँ बुझि सकलहुँ हेँ वही हिसाबे हमरा गप करबाक चाही। भेड़क द्वारक अर्थ भेलैक कि प्रभु यीशु मसीह संसारमे आबैके द्वार छथि आ संसारसँ जायके द्वार छथि। सोझ गपमे प्रभु यीशु मसीह स्वर्गके द्वार छथिन आ एहि धरती पर ओ भेड़ा बनि कऽ, अर्थात एक सुकुमार बनि कऽ, एक बहुत निरीह बनि कऽ आयल छलखिन, जाहिसँ सब केओ हुनका लग जा सकथि आर बड नीक रीतिसँ पिता परमेश्वरक एकलौता पुतके अगुवाईके, हुनक चरवाहीके कबूल कऽ सकथि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि हमरा सबके लेल भेड़क द्वारि कतेक महत्व राखैत अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि बिनु अहाँ, अर्थात अहाँ हमरा बिनु पिता लग नहि जा सकलहुँ हेँ। पिताक लग जायके एकमात्र बाट हम छी। ताहि द्वारे ओ लिखलखिन कि बाट आ सत आ जिनगी हमही छी। यूहन्ना 14:6 मे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हेँ, एहि बातक देख सकलहुँ हेँ, एहि बातक मूल्यांकन कऽ सकलहुँ हेँ, एहि बातक अध्ययन कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम यूहन्ना अपन पत्रिक लिखैत एहि बातक बाजने छथि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 10 अध्याय 2 पदसँ लऽ कऽ 6 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी। यूहन्ना अपन सुसमाचार लिखैत कालमे बड बड सावधान रहैत छलखिन। एक विद्वान बाजैत छथि कि यूहन्ना जखन सुसमाचारके बखान कऽ रहल छलाह, लिख रहल छलाह, तऽ बड सावधान रहैत छलखिन कि हम ओतबे लिखब जतेक लिखबाक आज्ञा हमरा पिताके दिससँ भेटल अछि। जाहि बातक अगुवाई पवित्र आत्मा कऽ रहल छथि वएह हम लिखब, दोसर कोनो बातके हम अपना दिससँ एहिमे मिला जुला कऽ नहि लिखब। किएक तो लिखने छथिन कि एहि पोथीमे जँ अहाँ किछु मिला देब आ जँ अहाँ किछु घटा देब तऽ अहाँ पिता परमेश्वरक दृष्टिमे पापी ठहरब, दोषी ठहरब। ताहि दुआरे संत यूहन्ना बड सावधान भऽ कऽ सुसमाचारक रचना कयने छथि आ कऽ रहल छलाह। भेड़क द्वार प्रभु यीशु मसीह थिकाह। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि यौ कि भेड़क द्वारके अर्थ की होइत अछि। आब हम देखब भेड़क द्वारके महत्वके। मान लियौ केकरो घर पहुँच जाइत छी, जाबे धरि अहाँ हुनक द्वारि दऽ कऽ नहि जेबै, हुनक घरमे हुनक कोठलीमे अहाँ प्रवेश नहि पाबि सकलहुँ हेँ। ठीक वही तरह प्रभु यीशु मसीह बड सरल भाषामे हमरा सब गोटेके समझेबाके प्रयास कऽ रहल छथि कि हमरा बिनु अहाँ कोठलीमे नहि जा सकलहुँ हेँ। जँ अहाँ चाहैत छी कि कोठलीमे जाउ तऽ अहाँके हमरा दऽ कऽ जेबऽ पड़त, अर्थात जतऽ हम छी ओतऽसँ अहाँके ओतऽ जाय पड़त। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि कतेक नीक रीतिसँ नीक शिक्षा प्रभु यीशु मसीह दऽ रहल छथिन। बहुत छोट छोट बातक लऽ कऽ ओ सिखाबै छथिन, जाहिसँ कमसँ कम पढ़ल लिखल लोक आ बेसीसँ बेसी पढ़ल लिखल लोक आ जे केओ एकदम नहि पढ़ने छथि हुनको ई बात समझमे चलि आबनि। किएक तऽ पिता परमेश्वर सब गोटेक लेल, सब मनुख जातिक लेल एहि धरती पर आयल छलखिन। कोनो एक गोटेक लेल नहि आयल रहथि, कोनो एक राष्ट्रक लेल नहि आयल रहथि आ नहि कोनो एक भागक लऽ कऽ आयल रहथि। ओ जानैत छलखिन कि पिता परमेश्वर समस्त मनुख जातिके सृष्टिकर्ता छथि। कोनो कोनो लोक, बहुत लोक हुनकासँ भटकि गेला, हुनकासँ दूर भऽ गेलखिन। एकर मतलब ई नहि भेलैक कि हुनका छोड़ि दियनि। ओ केकरो छोड़ऽ नहि चाहै छथिन। ताहि दुआरे सम्पूर्ण पवित्र पोथी बाइबिलके महान पदके रचना पिता परमेश्वर यूहन्नाके द्वारा करौलखिन। जाहि विषयमे हमरा लोकनि सीखै छी, ओ लिखने छथिन कि जे केओ हुनका ऊपर विश्वास करतथि ओ अनन्त जिनगी प्राप्त करतथि, ओ नाश नहि हेता। परमेश्वर नहि चाहैत छथि कि कोनो मनुख जातिके नाश भऽ जाय। ओ नहि चाहै छथिन कि मनुख रसातलमे चल जाय। एहि बातक इच्छा कहियो परमेश्वर पिताके नहि तऽ छलनि आ नहि एखनो छनि। हँ, मुदा जँ अहाँ जानि बुझि कऽ कहबै कि नहि, हम तऽ करबे नहि करब, हट्ठी भऽ जायब, तहन परमेश्वर की बाजि सकैत छथि? तहन तऽ ओ चुपचाप रहि जेथिन। एहिठाम यूहन्ना, एहिठाम संत पौलुस, एहिठाम संत पतरस, एहिठाम मरकुस, एहिठाम मत्ती खूब नीक रीतिसँ बुझैत छथि। ताहि दुआरे ई सब लेखकगण परमेश्वर पिताके ओहि वाणीके सुनिकऽ एहिमे उद्घृत कऽ देने छथि, जाहिसँ एहि बातक हमरा लोकनि बुझि पाबी कि द्वारि प्रभु यीशु मसीह थिकाह। अब हमरा विदा दिअ।